जेहना मन तेहना खार करि दै है। हराके नीकसँ बान्हि कऽ राखतै तऽ नहि हेतै। तोरी मोबाइल कोन कोन बऽ लगलै जखनी मन तखनी। ए फोन आयल है। ए भैया के फोन छी। हेलो भैया। हाँ हाँ, हम फेकुआ बजै छियौ भैया। हाँ, कथी भेलौ से? कथी अहरो बा? कखनी? अखनो सब सब फाटि देलकै, घर तर सब फाटि देलकै। अखनी आबऽ पड़तै तऽ हमरा। ठीक है, तऽ काल्हि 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 एबो तऽ हेतौ ने? हेतै हेतै तऽ हेतै। हम काल्हि अबै छियौ। हम काल्हि भिनसरे हम चलि अबै छियौ। हेतै हेतै भैया, हेतै हेतै। ले ले ले, हेतै हेतै। हाँ, बाय बाय बाय। रौ तोरी के, सब चीज फाटि देलकै ओतऽ घरमे। आब एतऽ रहिके हम की करबै? आब जेबै ओतऽ घरे चलि जेबै। आब साउस ससुरके कते बोझ भेल रहबै। एतऽ जाइ छियै साउसके कहै ला हम। चिन्हनो नहीं लगे हे। बाबू। हाँ। हे हे हे, सुन ना। कतऽ गेल छली तू? सासू मैया। हाँ। ओतऽ घरमे हमरा घर जाय पड़तै या। कथी ले? ओतऽ जे है ने घरमे बाबू है से हम के तीन चारि भाई छियै, ओ फाटि देलकै सबके घर दुआर। ए तोरो फाटि देलका? फाटि देलकै तऽ आबै ला कहलकै। कहिया? अखनी फोन केने रहे मोबाइल में। हाँ। जख बड़का भैया, तऽ ओ कहलकै से या काल्हि के नहि तऽ सासू मैया। हाँ। हम सब काल्हि चलि जेबै आ जते रुपया हम कमा कमा के देने छियौ रखै ला ने, से पैसा हमरा दऽ दे। आब तोरा आब कते बोझ बनल रहबो, तोरो के कपार में केला चढ़ल रहबो। चलि जेबै हमहूँ सब, ओते घर बना लेबै हम सब। तऽ आदमी के बात छै कि हम 7 लाख कथी 7 करबै? लाख, 7 लाख रुपया जमा हेतौ ने सासू माई हमर? 7,06,000 हमर जमा भेल हेतौ। हाँ। हाँ, यहाँ तो होते हैं 7 लाख। लेन तऽ हम अखनी जाइ छियौ ओना भरा, काल्हि भिनसरे हम चलि जेबौ दुनू प्राणी। तऽ काल्हि के पैसा चलि उठा जेबह तऽ चेक छल तोड़ेलक? हाँ तऽ चेक देबहक तब ने। हाँ तऽ चेक देबो हम तोरा। अखनी लाबि दै छियौ चेक हम तोरा आ तू हमरा जल्दी पैसा आने। उठा के लाबि दे है। हेतै तऽ काल्हि लाबि देबै। हेतै। लाबऽ। नहीं सासू माँ, आइ के जो पैसा लाबि दे है तऽ काल्हि भिनसरे हम सब निकलबै। तऽ ले आनऽ तऽ जब लाबऽ चेक ने आनि तऽ। देबी तब ना। दहन चेक। हाँ तऽ चेक हम लबै बुढ़िया छियै, चलि जेतै। अलमारी में रखल है। हँ तऽ जा लेने आब, हम चलि ले जायब। जो जल्दी, हमहूँ जाइ छी काम हो। जेना पहाड़ गिर पड़ले, हल्ला उठबैत रहे घर में। ये नहि ने बजू, भने चलि जेतै। साँचे 7 लाख जमा भेल ये? हँ, ये भेलो हेतै। तऽ 7 लाख जमा भेल है तऽ बेटी कते खिएलियै, जमाके खिएलियै, तऽ कुछ तऽ राखबऽ पड़तै ने। ये हमरा यहाँ एते बेवकूफ बुझै छियै? हम काँच लड़ू खायवाली मौगी नहि छी। सभटा पैसा छै हमरे नाममे आ एते दिना राखलियै, खिएलियै पिएलियै तऽ हम नहि छी। हमहूँ सब बूढ़ भेल तऽ कुछ तऽ राखऽ हँ, ई पड़तै। तऽ जरूरी है। रहू ने, पैसा छै हमरे नाममे। हम काल्हि आइ जाइ छी आ देखी ने हम केहन खेल लगा दै छी। एकटा एम पी नहि देबै। अहाँ चुपेचाप रहू ने। पहिने तऽ चेक आबऽ दियौ हमरा हाथमे, बुझलियै? खेला लगा के छै। हाँ सासू माई। हाँ, हाँ, ये है ले चेक। ऐसना जे हो मिट्टी लिखले है। ऐसना गते मिट्टी ऐसना जे हो ऐसना। हाँ, हाँ। ऐसना रकम लिखले है। हाँ, हाँ। 7,06,000 ऐसना रकम, ऐसना नाम लिखले है, ले। आ तू साइन करि देलहक? हम हाँ ला, हम साइन कर दे छियै आ कपड़ा खींचे जाइ छियो हमे। हँ साइन तऽ जा। कर। हम जा ओहिठिना हेतै कलम राखि राखल, कनि साइन करने आब। यही के जे गे मैया। हाँ। सुन न कनिकरा। हाँ, बज ने तऽ। तू लहान जेबी ना अखन? हँ पैसा तऽ जेबै ने। उठेला? पैसा ले। अथी हमर ले नीक साड़ी लेने आबे तऽ काल्हि के पिन के जेबै हम। एह बाप रे बा, साड़ी ऊपर साड़ी जा तैयो देख। कीन दियौ ने कथी। कतऽ छै गे? सबे पुरनका छै, लबका कहाँ छै? हाँ हाँ ले, कीन ले, देतौ। ले, कीन लाबि देतौ। देबो कीन जो देतौ। लाबि देबो। हैया ले, साइन कर देलियो। चलि एली चेक लए? हाँ, बड़ झगड़ा होइ छलै सासू मैया ओतऽ घरमे हमरा। ताहि दुआरे फाटि देलकै ने, तऽ आब अपन अपन ठाममे रहबै, सुख शान्ति आराम से रहबै। अच्छा तऽ ले तऽ। आ तऽ हम 7 लाख रुपया है ने, तऽ 3 लाख में घर बना देबै आ 1 लाख रुपया हेतै खेनाइ पीनाइ आ 3 लाख रुपया बचतै से के दोकान खोलि देबै आ एकरा दोकान में बैठा देबै आ हम कतहु काम करऽ चलि देबै। कथी के दोकान? दैया गए हे, सुन, हम तऽ जाइ छियौ तऽ बुझलिही, घरमे जे काम धन्धा छौ करि लिहे, आ हे एक मुट्ठी घासो काटि के लाबि बकरी पठू चीज ते लिअ, हम जाइ छी। हाँ तऽ हमरो साइकिल बनबै के है। तऽ लिअ, हम जाइ छी। हाँ हम साइकिल बनबै छै। ले ले, हम जाइ छियै भात पकाइ ले। हमरा सुन न, तू हमर जते कपड़ा हौ ने साबुन लके खौ से लगड़ लगड़ के खौ उजर कर दे तऽ। आ तू तखन से कपड़ा नहि खींचने छी? हमरा बुते उजरे नहि होइ छै, खींचल नहि होइ छै, हमरा मैल रहबे करे तब ने कहते से हमर फेकुआ भाई देखी कते हीरो बनि के एलै, एकदम हीरो बनि के जेबै घर। हीरो बनि के जाइ छै। जोना के के कोन काम करबी? हमरा भात पकाइले छै, मैया चलि गेलै बाजार तऽ के पकाइते? हे तऽ ले, हम कपड़ा खींच दै छै आ लेहबै, आ तू नीक से लहाय हे, मैल छोड़ाय हे, तब कहते एकदम गोर भऽ गेल है फेकुआ फेकनी। अपन देह में तऽ याच कट कट मैल छोड़ाबे ने करे, हमर देह के देखे। आयल जाइ छै हम। जाइ छै हम बेसी भाषण भाषण। यै भौजी। हँ। कतऽ गेल छलियै? ये कनि काम छलै, लहान गेल छलियै। सब दिन लहाने जाइ छी अहाँके, कतेक अहाँके लहानके काम पड़ैया? ये तऽ काम रहै छै ने अहाँके भैया, नहि देखै छी केहन छै, कोनो काम करै छै? कहै छै अपने तऽ हम घरके गार्जियन छियै, तऽ हमरा कोनो काम रहै तऽ हमरा अपने दौड़ऽ पड़ै छलै, तऽ छलै बेगरता तब गेलियै। लिअ। बुझलियै? अहीँके चलती अछि, लिअ। चलती छै, लोको सबके बात सुनि के तऽ हमरा धर छुटि गेल। कहली अल्लू के बिया आनबै तऽ हरदम पंचरे रहै छै, हरदम घरमे खाली काम नहि रहै छै, खाली साइकिल के घुमेने फिरैत रहै छै, घुमेने फिरैत रहै छै, आ काम लगे तऽ कहो काम नहि लगे। आइ बड़ खुश छियै हम, आइ जेबै सबसे बढ़िया घर बनेबै गाममे, कोठावला घर, जकरा जेहन घर नहि हेतै तेहन वी I P घर बनेबै हम। 7 लाख रुपया कम भेलै। हे रे कोना गेल हीरो रे फेकनी? आ कथी कहै छी, खाली चिचियाइते रहै रौ छी। तू कथी करै छी रे? ए भात कहलु नहि दै छै हम पकाइले। ताले तऽ हम कपड़ा खींच के सुखा दऽ देलियै। गिला मिला से खींच लेने हेबा या। हे ने सुन ना। है कथी? पैसा उठा के लबतो मैया ने। हाँ। तऽ पैसा के बढ़िया जखा से रख हे। आ ओहि पैसा से कुछ उपयोग करब। हाँ से एते पूंजी लगेबै तऽ एते पैसा एते कहि के बुझली। आ ने सुन। कथी? आ सब दिन मैया बाबू के साउस ससुर के बोझ बनला से नहि ठीक होइ छै। नहीं। आ एते दिन 6-7 साल रहली एतऽ आँय, तऽ लोगो सब कते एक दूटा धिया पुता भऽ जेतौ तऽ लोक सब कथी कहतौ, से घर जमैये भऽ गेलै तऽ लोक सब नहि नीक सोचऽ लगै है, बुझली? हँ, नहि। हँ, तऽ ओतै जाबे खो सुख शांति से रहम, दू प्राणी रहबै एकदम सुख शांति से। हे तेरी के। हाँ तऽ तू ही खाली आलतू फालतू पैसा खर्च कर ले छी की? हम नहि पैसा खर्च करबै, एतऽ जे अहाँ काम करै छी तऽ थाकऽ लगै छी तऽ दारू पी लै छी कनि मनि के, नहि पीबै आपके साथे। हे तेरी के या या मैं काने है। कथी भेलो गे मैया? कथी भेलो सासु मैया? हैं, कथी लए कानै छी? कथी ले कानै छी गे? गै दैया। पहिने चुप हो, पहिने चुप हो। गै हमरा तो तऽ के मारल कौ से? ऐ चुप ने। सार के काटि देबै हम, हमर सोच के क्या मारे वाला एकर नाम कहि दे सासु में, सार के जिंदा काटि ऐ देबै हम। चुप ने। पैसा वाला के पैसा वाला है, 7 लाख रुपया छै, 7 लाख रुपया मैया लाभ नहीं मैया, 7 लाख रुपया से सारे काटि देबै। ठकुआ, चुप ना। धनिक के बेटा छी हम। गे माय गे, चुप करा ने, चुप पहिने माय गे। ओ मेजमान चुप न। कथी भेलो गे कहे माय ने गे? माय। गै दैया गै। कथी भेलो, कथी? हमरा तऽ बजलो नहि छै। कहे ने तोरा के मारलको एक? ऐ चुप ना के पहिने के मारलो के, के मारलो करे? गै दैया गै। कथी भेलो? पैसा तऽ दै छली। हाँ। जाके वही बैंक में दै छलियै। हाँ। आइ आइ गेलियै पैसा निकालै लए तऽ बैंक वाला कहै छै तोहर नाम से पैसे नहि छौ। केना हे, केना बजै छी सासु में यहाँ? हँ मेजमान, हम झूठ नहि बजै छियौ। गौ बाबू को जुलुम भए गेलो मेजमान। कथी कथी हम सोचने छलियै आ भीड़ कर दे रहे घर में ओतऽ यार, कथी के हम सब खेबै आब? क्यों, बैंक वाला दोसर आदमी हेतो ना, बदल गेल हेतो। नहि गए, कहै छै आब दोसरे आदमी के नाम में बलू पैसा छै, कहाँ छौ तोहर ना? ओहि बैंक वाला के कहलियै कनि नीक से ताकियौ ने, हमर जमा के पैसा छै। कहै छै बुढ़िया तोरा नाम में पैसे नहि छौ। कते मेहनत कर के तीन रात खेल खेल के वो पैसा कमेलिए, सासू मैया के देलिए। चुप ना के, नहीं काना, तू कथी ले कानी छी तऽ? गे दया करो ने कानल दे दो गे ओते दुख करके मेजबान पैसा लग के देने छलै। आब केना के हम जिंदगी कटबै? सब गोरा खेतै मांस भात या हम खा सकै छुच्छे भात, ओहो भात खाना नहि आबि रहलै कुछो। आब कोन पैसा के घर बनेबै, कोन पैसा से कथी करबै? चुप न, अखन नहि कान न। हम केना नहि करबै? ओते मेहनत कर के खट के अहाँ पसीना बहा के। बाबू कतऽ चलि गेल छै या नहि एहन टाइम में? कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै मेहमान? आँय? देखी ने, मैया गेल छलै लाहन आ बैंक वाला कहै छै से तोर नाम, तोर नामे ने छौ एहिमे। आइ रो तोरी के। लुटि गेलियै, बर्बाद भऽ गेलियै। मेजमान। ओते रोज हम मसोला सान लिए ईटा पकड़ा पकड़ा दै छलै मिस्त्री के। मेजमान। सब पैसा खत्म मेहनत। मेजमान, भैया भेटल छल चौक में, कहलकै जल्दी आबै ले। सुनली, भैया भेटल छलो। चौक में भेटल छल भैया, कहलकै जल्दी आबै ले। 50-60 हजार खत्म भऽ जेतै तऽ कोनो 7-7 लाख रुपया बच- कथी से हम कथी करबै? मेजमान, भैया बोललकै जल्दी। नहि कान, नहि कान, चुप। हे हर बात है, 7 लाख ले कथी? हम तऽ नहि ने हरेलियै, हमर कपार तऽ नहि ने हरेलै। फेर कमा लेबै ओते पैसा। हाँ, हाँ। विदेश चल जेबै, चल न, विदेश चल जेबै, चल। ले चल, ले ले। मैया बाबू जाइ छी की? ले ले ले, हाँ ले, सुखी रह, सुखी रह, सुखी रह। ले सासू मैं जाय। हाँ ले, बढ़िया जगह जा। कथी करब? नसीबे खोट है तऽ कथी करब? जे सोचने छलियै से नहि भेलै। मेजबान, कथी भेलै? कथी लए कानै छै काकी? हम की ओकर से कम दिमाग वाली आदमी छियै? सब पैसा निकालि लेलियै आ राखि छोड़लियै आ नाटक कहलियै जे नहि छै। 7,06,046 रुपैआ छलै, बुझलियै? सबटा पैसा मेजबानके सब करि देलियै। चौक में भैया है। ओ मेजबान, रुका हो, रुका हो मेजबान, रुको न हो मेजबान, कथी लए कानै छ? सोच के देने छलियै हम 7 लाख हाँ। 6 हजार रुपया देने छलियै पर सोच के रखे ले। अरे कहले जो उठा के लाबि दे तऽ कहै छै से बैंक में नहीं छौ पैसा। नहि हो मेजबान, तोर सब तोरा ठकल ग, पैसा उठा के रखने छ। हाँ। हाँ, हम देखलियै आ नहि विश्वास तऽ चल, हम देखा दै छियौ। है सत्य? हाँ, सच छै। मैं अपन आँखि से देखलियौ आ कान से सुनलियौ, दुनू के गुज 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 करैत। बाप रे, हमर सोच एते गजदारी केलकै हमर से? हाँ, आ अरे नहि बा, विश्वास चल लगत तऽ चल। चल न फेकनी। चल चल चल। चल। ए, एकटा बात कहब, ई फुस घर है ना, एकरा तोड़ के पक्का वाला घर बनाब। जाउ, ईटेबा के एडवांस दऽ दहबू। ये ईटेबा तऽ बात बात के बात के बात छै। हाँ। जाउ ने, आइ 2 किलो खस्सीके मांस लाबि लेब आ हे नहि तऽ एकटा बियर लऽ लेब। आयो तोरे। हँ, ये पीबै, केना बजै छियै? पैसे तऽ यहीं ले है ने। ये एतेटा गाँठ छै, गाँठे। दूर जाउ, आब टेंशन करे के नहि छै काम। 7 लाख रुपैआ पे मजा से बुढ़बा बुढ़िया आइस आराम से खेबै आ बैठल रहबै। आब कथी आ मेजमान के पैसा। हाँ, तोरा सबके कथी के टेंशन हेतौ? जकर पैसा है तकर टेंशन हेतै, तकरा टेंशन। हाँ, हमरा ओते उल्लू बानर नहीं समझे, बुझली कि ना? के सब चीज हम बुझि गेलियौ। हाँ। कथी भेलै? कथी भेलै? एको रति लाज नहि भेल गै, एहन करम करली से? भगवान के घर में देर है लेकिन अंधेर न है। ई चंदन भैया हमरो के बचा लेलकै। तू सब तो हमर गर्दन काटि देने छली। ला हमर पैसा, पैसा ई। आता छै। ला, शरम एकोटा नहीं भेलो तोरा सब के? तोरा सब हमर सौ ससुर छी कि जानवर छी कि हाथी घोड़ा छी? हैं, हमर जिंदगी तो हमर जिंदगी, हमर जिंदगी में तोरो तोरो बेटी के जिंदगी हौ ने? हैं? हल्ला नहीं कर, चुप चुप ना। तोरा सबके हम अपन महतार बाप से बेसी मानने रहियो, तोरा बड़ विश्वास केने रहियो, लेकिन तोरो के हमर से बड़का गजदारी करली। आइ हम हाँ, तोरा तो भोग ने थूकै मार छियौ। लागलो गा अनंग करली से। ला, शर्म से मर जो, पानि में डूब के मर जो। आइ गे, कथी के लगतै गे माया? अब ओते दिन से बैठ बैठ के कोहबर में सुता सुता के पालल यो। गे कहती ना से पैसा के जरूरत छै हमरो आर के। हाँ। आधा आधा फाटि देती, बुझली? हाँ, ना मारि लेती। कमजोर नहीं छी हमरो आर के। हाँ। काकी, माँ गलती कर रहल छली। छोड़, आब एहन महतार बाप से तऽ बिन महतारे बाप रहती तऽ नीक रहती। भगवान एहन दुनिया में ककरो नहि एहन महतार बाप भेटस। छी बेईमान बाप एहन बेईमान महतार। हाँ, आइ से तोड़ के आ हमर रिश्ता खत्म, बुझली कि न के? एहन सौ ससुर से हम बिन सौसे रहब। चल। अभी एहन बेइज्जत हेबी ने हेबे करबी। हाँ। अपने भोग। रह चल तू। चल छोड़ दे चल। तऽ ये हम नहि सोचि समझि के एकटा पैसाके लालचमे हम पाप नहि महापाप करि लेलियै। सब यहाँ के गलती है हे बेटी के धन खेनाइ पाप नहि महापापे होइ छै। तऽ ये हमरा एहन नहि करबक चाही, हमरा बुते बड़का गलती भेलै। हे भगवान, हमरा क्षमा करिह।